तऽ हमर दुलरुआ बौआ घर आबि गेलैए। शादी जाइ गोर लगी सबके। गोर लागै छी सब गोटा के। मैथिली ब्लॉग में अहाँ सब गोटा के पुनः स्वागत है। एक बेर आहे शिव रूप बदलियो, देखत नग्र समाज जोगिया, जादू जनै छै ना। तऽ 4 दिन पहिले जहन लंडनसँ आयल छलै तऽ केहन भेष छलै से देखियौ, आइ देखियौ। आ एकर जुल्फी जे देखै छियै, जुल्फे भाई ई नहि बुझबै जे कि मतलब इएह स्टाइल छै। ओतऽ 1500 रुपैआ लागै छै एक बेर केश कटाबऽमे। बेचारा सोचलक एहिठाम आबिए रहल छी तऽ एहिठाम 50टा रुपैआ 100टा रुपैआमे भऽ जेतै, ओहिठाम 150, 1500 देबऽ पड़तै। ताहि दुआरे एते टाटा केश बढ़ल छै। दाढ़ी नहि कटेलकै नहि रे, जे आबिए रहल छी तऽ अपन सैलूनमे जाकऽ आरामसँ मसाज उसाज करा कऽ करायब, ताहि दुआरे। तऽ ई बच्चा 4 दिन पहिले आयल छलै, 2 दिन रेस्ट केलक, आइ ऑफिस जा रहल अइ। आ आइ छियै बरसाइत, हमरा घरमे सब बेरी बेरी चलि गेलै। ई गाम गेलखिन, श्री स्कूल गेल आ ओम ऑफिस जा रहल अछि। तऽ सबके घरसँ विदा केलाके बाद हम लागि गेलहुँ अपन तैयारीमे। स्नान ध्यान पूजा पाठ केलाके बाद जे श्रृंगार होइ छै ताहिमे। आ आइके दिन जे तैयारी होअमे जे समय लगैए, छुच्छे 1-1.5 घंटा लागि जाइ छै। पैरमे हाथमे चूड़ी अलता गहना गुड़िया सब करैत करैत 1-1.5 घंटा लागि जाइ छै। तऽ नमस्कार, गोर लागै छी मैथिली ब्लॉगमे। आइ बरसाइतके दिन सब गोटाके बहुत रास मंगल कामना। और बरसाइतके लेल हम तैयार भऽ गेल छी। ओना तऽ दिने छलै 12 बजेके बाद आ 1 बाजऽवला छै। एहिबेर बरसाइतमे साड़ी पर बहुते रील देखलियै कि कोइ 5000के साड़ी लै छै तऽ खरीदारी करऽ जाइ छै, तऽ कोइ घरेके पहिर रहल छै। तऽ हमरो ई साड़ी घरेके अछि, माता रानी पहिरने छलखिन हेँ नवरात्रामे। अखन जे नवरात्रा बितलैए ओहिके प्रसादी हम पहिरलहुँ हँ, ओकरे ब्लाउज तैयार केलहुँ हँ। लेकिन भाय ब्लाउज जे आइ काल्हिके दै छै साड़ीमे, सीधे सतरंजी दऽ दै छै। साड़ी एते मुलायम छै एकदम एक मुट्ठीके, आ ब्लाउज सोझे सतरंजी छै, देहमे जेना गड़ि रहल छै। बस जायब पूजा कऽ कऽ आयब आ खोलब, तेहन छै। तऽ चलू आब आओर डाला तैयार कऽ कऽ तहन गाछ तर चलै छी। बाँकीके बाद आओर बातमे होइत रहतै। अबेर तऽ बड्ड भऽ गेलै, लेकिन आइके एकटा चीज नीक बात छै कि गर्मी कम छै। रौद आब भेलै, भोरसँ तऽ मेघौने छलै। आओर एते अबेर भऽ गेलै जे की कहू। एहि बेरके बरसाइत हमरा लेल बड़ा सुन सुन। मुनमुनो झा चनपुरा नरेश नहि छथि। गाछ लग पहुँचलहुँ तऽ देखलियै बाप रे, ई बड़के गाछ छै कि बिहारवला ट्रेन छै। ओहोमे जनरल डिब्बा, जहाँ लोक पर लोक छै। एक लाइन आगाँ गाछ लग बैस कऽ पूजा कऽ रहल छै, दोसर लाइन ओकर पाछाँ ठाढ़ छै जेकि उठतै तऽ दोसर बैसतै, आ तेसरमे घूमि रहल छै घूमऽवला सब। आ नीचा एते कादो छै, कियाकि तऽ 2 रातिसँ बरखा भऽ रहल छै। आ बरखा एते भेलैए तऽ जाहि पार्कमे हम घूमऽ जाइ छियै भोरे भोरे, ओहिमे तऽ एकदम बाढ़ि आयल छै। बच्चा सब चुभकि चुभकि कऽ नहाइ छै, एतेक पानि आयल छै। आ जहिया ओम आयल ओ ओहि दिना, ओहिसँ एक राति पहिले, मतलब बृहस्पतिके, एते आन्हर बिहारि तेज एलैए जे कतेक गाछ टूटि गेलैए। ओहिमे बड़ोके गाछ टूटि गेलैए। बर गाछके ठाढ़ि अपने धऽ कऽ राखि लै छै, ओहि दिन जते सुखा जेतै सोमदीप तक। आ देखियौ बर बरसाइत आबऽसँ पहिले पूरा गाछे टूटि कऽ खसि पड़लैए। एगो इधर छै, एगो उधर छै, एक ही पेड़ है शायद इधर भी उधर भी। एगो गाछ, एगो गाछ के ऊपर दोसर गाछ, तेसर, ये तीसरा भी ये तो गिरा है। 3टा गाछ एके साथे खसलै, चौथा गिरा। तऽ 4 दिन पहिले एते जोरके अन्हर बिहाड़ि आयल रहै जे एते रास गाछ सब उखड़ि उखड़ि कऽ खसलै। हम तऽ पूरा ब्लॉग बनेने रही जे अन्हर बिहाड़िसँ लऽ कऽ गाछ सबसँ लऽ कऽ आ ओमके आबऽ तकके, लेकिन अहाँ बुझिते छियै कते आसकत्ती छियै हम, ओ एडिट कऽ कऽ नहि डालऽ सकलियै, ताहि दुआरे हम एहिमे कतहु कतहुके क्लिप देखा दै छी जे कते गाछ सब उखड़ल रहै ओहि दिन। एकर वजहसँ जे जते छै एहिठामके लोक, मतलब DLF मे जते लोक छै जे दोसरो दोसरो गाछ तर जेतै सब एहिठाम चलि एलैए, किया कतहु पानि भरल छै तऽ कतहु गाछ टूटि गेलैए। आ एतेक भीड़मे कहुना कऽ कऽ हमरा जगह भेट गेल, आ जगह भेट गेल तऽ कहुना चुक्की बाली बैस कऽ एकदम एक रत्ती जगहमे कहुना कऽ हबर दबर पूजा कऽ कऽ आ तखन पूजा करऽमे जेनाकि एते घामे पसीने भऽ गेलहुँ, आ तखन कहुना कऽ एके बेरमे जल आ धागा आ पंखा तीनू कनी देर घुमि कऽ फेर जतऽ रुकलहुँ ततऽ पहिले पानि ढारि देलहुँ, मतलब जल चढ़ा देलहुँ, फेर आ धागा तऽ हाथमे छैहे, ओ लेपटाइते जा रहल छै, आ फेर पंखो होकि देलहुँ। तऽ एहिना कऽ कऽ कहुना पूजा समाप्त। एक बेर तऽ मोन भेल जे कि एहिसँ नीक तऽ हम अथिए कऽ लितहुँ, ठाढ़िए मँगा कऽ घरेपर पूजा कऽ लितहुँ, लेकिन बुझल थोड़ी छलै जे एते भीड़ रहतै। हम तऽ आरामसँ एलहुँ लेटे कऽ कऽ जे हँ ठीक छै जे कनि भीड़ कमे भऽ जेतै। आओर आइ अथियो छै, सोमा माइके नैवेद्य सेहो देबऽके छै, किया सोमवारी सेहो छै, तऽ बरके पूजा केलाके बाद सोमा माइके पूजा कऽ रहल छी। ओहिमे भीड़ नहि छलैए भाय, ओहिमे आरामसँ बैस कऽ पूजा केलहुँ। बाप रे, एहि बेरके बरसाइत याद रहत, एते भीड़ कहियो नहि रहै छलैए। एके बेर बुझेलै पूरा गामक लोक चलि एलै हुजूम भऽ कऽ, आ 1 घंटा ठाढ़ भेलाके बाद नम्बरो आयल तऽ हाँय हाँय कऽ कऽ कहुना ओहि भीड़मे घुसि कऽ आ तहन पूजा कऽ कऽ निकललहुँ हेँ। अविश्वसनीय। अबेर कऽ छलैए से सब एके बेर 12 बजे तक तऽ सब खाली भऽ जाइ छै, भोरे रहै छै तऽ कोइ भोरसँ केलक, कोइ काज कऽ कऽ आयल। आन बेर जकाँ रौद नहि छलैए, मौसम ठीक छलैए, लेकिन गुमकी बड्ड छै तऽ प्यास लागि जाइ छै। आन बेर तऽ रौदसँ चटपटा जाइ छलैए, एहि बेर गुमकी आ भीड़सँ चटपटा गेल। हेलाके बाद एते टाके गिलास लऽ कऽ 1 गिलास पानि शरबत बना कऽ, हँ शरबत देलियै। तऽ आइ 2टा उपास छै, तैँ उपासे करऽके छै, अनूना नहि। आओर ई नाकसँ सिन्दूर ओहिठाम लोक सब लगा दै छै, हेतै किम्हरोके रिवाज, आब हमरा नहि बुझल अइ किम्हरका रिवाज छै ई से। आ हँ, रीति रिवाजसँ याद आयल कि एहिठाम अलग अलग गामके अपन मैथिल सब छथिन, जिनकामे हमरामे बहुत अन्तर रीति रिवाज सबमे थोड़ बहुतके अन्तर अन्तर होइते रहै छै। तऽ आब देखै छियै लोकसब घर बर गाछ परसँ पूजा केलाके बाद घर आबि कऽ ओहिठामसँ पानि बचा कऽ आनै छथिन, आ वएह पतिदेवके पैर पर ढारलथि, पंखा होकलथि। हँ, लेकिन हमर पहिल बरसाइतमे तऽ ई नहि छलखिन हेँ, आ हम पहिले माँके कहियो करैतो नहि देखने छलियै। एकटा माँए कतऽ देखै छलियै, कोनो गामपर तऽ रहै नहि छलियै। तऽ जेना कहल जाइ गेलै, दोसर बेर फोनके सिस्टम ओते नहि छलैए कि ओते देरे बात हेतै, तऽ जते थोड़ बहुत याद छलैए थोड़ बहुत बात कऽ कऽ आ कऽ पेलियै से कऽ लेलियै। दोसरका बरसाइत एहिठाम केने रहियै दिल्लीमे, आ तऽ ओहिना कऽ रहल छियै हम। ई कहियो नहि केलियै, घर आबि कऽ पंखा होकऽके छै, उएह आम खुआबऽके छै, कि हम ओ सब कहियो नहि केलियै। तऽ अखनो तक हम ओ विध सब नहि करै छी जे पंखा होकऽके छै, पानि ढारऽके छै। हँ, आ एहि बेर तऽ ओ छथि नहि, भोरे भोरे आइ गाम चलि गेलथि हेँ, तऽ आ रहितो छै तऽ हम ई विध कहियो करबे नहि केलियै। जहन पहिला बेर नहि केलियै तऽ कहियो नहि केलियै। आ आब लोक करैतो छै तऽ ठीक छै, आब कह हेतै नया कोनो या अपन अपन गामके। चलू तऽ अपना खाना खायके नहि है, धियापुता लए किछु एहन बनाबी जे आरामसँ खा ले धियापुता।